कंकालनी एफएम 97.7 मेगाहर्ट्ज। अहें के रेडियो, अहें के रेडियो, अहें के रेडियो। सचेत मीडिया प्रणाली द्वारा संचालित कंकालनी एफएम 97.7 मेगा हर्ज पर आइ लक आबि गेल छी हम कार्यक्रम वॉइस ऑफ मिथिला। जी मित्र सब, एहि वॉइस ऑफ मिथिला के बारे में अपने सबका जानकारी हेबे करत जे एहिमे खास करि राजनीतिक, सामाजिक और अपन सबका टोल पड़ोस अगल बगल में घटल घटना सबके बारे में बातचीत करै छी एहि कार्यक्रम में। एहि कार्यक्रम में लगभग हमर सबके विभिन्न क्षेत्र के विशिष्ट व्यक्ति सबके एहिठाम स्टूडियो में बजा कऽ बातचीत करै छी और श्रोता सबके जानकारी दै छी। तऽ तहिना आजुक कार्यक्रम में विशेष व्यक्ति छै हमर सबके स्टूडियो में पाहुन के रूप में बजेने छी, शिक्षण पेशा से संबंधित। जी मित्र सब, मध्य प्रदेश कार्य समिति के अध्यक्ष गंगा प्रसाद यादव जी। तो जी मित्र सब, उनका से बातचीत सुनाब आए। आ जौ अपने सब खास कर के ई राहत वाला राहत शिक्षक जे छै, राहत शिक्षक की छियै, एकर शुरुआत कहिया से भेलै और संघर्ष कते करि रह पड़लै, तो राहत शिक्षक संबंधी आइ बातचीत अपने सबके सुनाब कार्यक्रम वॉइस ऑफ मिथिला में। तो मित्र सब, सबसे पहले आजुक अतिथि हमर सबके पाहुन छथि मध्य प्रदेश कार्य समिति के अध्यक्ष गंगा प्रसाद यादव जी। उनका सबसे पहले स्वागत करै छी। जी अपने के स्वागत करै छी वॉइस ऑफ मिथिला में। धन्यवाद सर। सबसे पहिने कंकालनी एफएम 97.9 मेगाहर्ट्ज से एहिमे जे आइ हमरा बजेलहुँ, सबसे पहिने अपने के हम बहुत बहुत धन्यवाद आ एहि टीमों के हमरा तरफ से बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर जी। तो ई राहत शिक्षक के देखै छियै बहुत रंग के समय समय में समस्या सब आबैत रहै छै। किएक तऽ शिक्षक शिक्षके भेलै, एहिमे छुटिया दै छै कैटेगरी, जबकि संघर्ष जे छै तऽ मतलब ओहिना करऽ पड़ै छै। जै घंटा राहत वाला शिक्षक काज करै छै, स्कूल में विद्यार्थी सबके पढ़बै छै, शिक्षा दै छै, ओतबे समय औरो औरो सब दै छै। जेना कोई कहल, कहियो कहलक स्थायी वाला तऽ थाई वाला तऽ कोटा वाला, कथी कथी सब होइ छै। तऽ अपने खास करि कऽ राहत शिक्षक के एहिठाम अगुआ भेलियै, नेता भेलियै, तऽ राहत शिक्षक के इतिहास के बारे में किछु अपने प्रश्न करि दैतियै तऽ बढ़िया रहितै। जी धन्यवाद सर। नेपाल राहत शिक्षक अपने के 2063 साल से पहिनोसँ राहती शिक्षक में काम करे वाला साथी सब रहे। तै खिन में 63 साल से पहिने एकटा दरबंदी पर 2 आदमी 3 आदमी काज करे। 63 साल में जब एकर स्थापना भेलै जी, ताहिके बाद वन पोस्ट वन मैन वाला नीति आनलियै हमसब और 2टा 3टा जे नियुक्ति रहे ओहि सबके खारिज करि कऽ एकटा सीट पर एकटा नियुक्ति करबेलियै तखन, ताहिके बाद और तहियासँ हाल तक नेपाल राहत शिक्षक संघर्ष के जिंदगी जीले ह। ओना तऽ नेपालमे 17 थरीके शिक्षक छै, 17 प्रकारके समस्या छै। सबसे बेसी नेपालमे राहत शिक्षक ओहि खिनमे स्थापना भेल छै जाहि खिनमे नेपालमे शिक्षक नाम पर केओ नहि रहै। अपनेके याद हैत 2052 सालमे आयोग निकललै आ ताहिके बाद एके बेर ओ 62-63 मे आबि कऽ निकललै, ओकर नियुक्ति भेलै। लगभग बहुत दिन पूरे गैप रहलै जी। और ओहि समयमे राहत शिक्षक सबके स्थापना भेला कारण सब नेपालमे हमसब शिक्षाके सुधारमे बहुत बड़का योगदान देने छी। आ संघर्ष तऽ करे पड़ल छै, देखबे करने छी जे कते संघर्ष करऽ पड़ै छै। तऽ अध्यक्ष जी, अपने का जे ई राहत शिक्षक छै, तऽ राहत शिक्षक जम्मा नेपाल में कतेक संख्या में हेतै? सर नेपाल में 40,000 के संख्या में राहत शिक्षक छै। बाप रे, 40,000 के संख्या में शिक्षक रहितो पर भी अपने सबके संघर्ष कर रह पहल छै। एकदम अपने के नेपाल के बात करै छी, नेपालमे 40,000 छै, प्रदेश नंबर 2 में 6,000 छै, सप्तरी जिलामे अहाँके 600 शिक्षक छै, 615टा छै नियुक्ति, 600 लगभग अखन हमसब कार्यरत छियै। सप्तरी जिलाके बात कहलहुँ जी। प्रदेश में यानी 6,000 छै, अपन सबके मधेश प्रदेश में 6,000 जी, आ सप्तरी जिला के बात करबै तऽ 600। तो अपने सबके बेर बेर आंदोलन कथी ले करऽ पड़ल? अब जेनाकि एहिसँ पहिले देखिए शिक्षक सबके जे कोनो भाँज स्कूल में प्रवेश करे, प्रवेश केलाके बादमे धीरे धीरे कोनो न कोनो रूपसँ अपने थाइ भए जाय। खास करिके शिक्षणे पेशा नहि कहू, औरो औरो विभाग सबमे जेना टेलीकॉम वाला भेलै, बहुत विभाग सबमे शुरूमे भीतर पैसै छै, सुइया बनि कऽ पैसै छै, बादमे अपने आप फार बनि जाइ छै, एकदम लोहा बनि कऽ निकलै छै, मोटगर हाथी बनि कऽ निकलै छै। तऽ अपनेके ई जे छै तऽ बेर बेर संघर्ष करऽ पड़ैया कथी लए? जी, नेपालमे कहलहुँ तऽ शिक्षण पेशामे जे भी लगल छै ओ चाहे थाइ हो, चाहे अस्थायी हो, करार हो, बाल विकास हो या विद्यालय कर्मचारी हो। देखियौ नेपालमे एकटा छै अहाँके निजामती कर्मचारी, दोसर शिक्षक। अखनो नेपालमे दोसर दर्जामे पड़ि रहल छै शिक्षक। यदि से नहि रहतियै तऽ अपने कहबे करलियै जे टेलीकॉममे जाइ छै सुइया बनि कऽ फार बनि कऽ निकलि जाइ छै। विचार करू, नेपालमे 40,000 राहत शिक्षक, 36,000 बाल विकास, 6,000 साबिक उच्च मावी शिक्षक। अखन कहियौ नेपालमे एना तुलना करू तऽ ई 40,000, 36,000, 6,000 आ विद्यालय कर्मचारी जते स्कूल अछि ततेमे सबमे एकटा दुईटा लगभग 1-2 हजार ओहो हेतै। नेपालमे लगभग हमसब 60% तऽ इएह अस्थायी कर्मचारी सबके लए कऽ अखन नेपालके शिक्षा चलि रहल छै। और शिक्षा हमरो आरके लए कऽ चलै छै। आ नेपाल राहत शिक्षकके कोनो कोनो कानून अखन तक देखियौ सरकार पूरा बारम्बार हेपाइ करि रहल छै, जाहिके चलते थायो शिक्षकके आन्दोलनेसँ कुछो जे उपलब्धि भेल छै ओ से अपनेके आन्दोलनेसँ उपलब्धि भेल छै। आ राहत शिक्षक तऽ आन्दोलनमे अखन हुमले छी, हमरोके आन्दोलन खतम कहाँ भेलै, हमरोके आन्दोलन तऽ शुरुआत भेलै, अखन एकरा शुरू कहै छियै हमसब, अखन किछु नहि भेलै हँ। तऽ नेपालमे देखल जाय अध्यक्ष जी जे नेपालमे कोनो चीजके शुरुआत होइ छै तऽ जेना मंत्रिये बनऽ पड़तै अथवा मान्य बनैके लेल तऽ आन्दोलने करऽ पड़ै छै, चाहे कोनो न कोनो रूपसँ करबै छै, पछाड़ी रहि कऽ करबाबै छै तबे नेता बनै छै। तहिना ई शिक्षण तऽ भेलै दोसरके शिक्षा दैवला, लेकिन अहूमे आब नेपालमे की कहबै जे जेना चिकित्सक पेशावला सब कहियो काल देखै छै डॉक्टर सब सेहो एकदम करिया पट्टी बान्हि कऽ ओहो सब अनशनमे बैठ जाइ छै, आन्दोलन करै छै। तऽ नेपालमे जे भी कोनो भी पेशामे छै तऽ एहिठाम देखल जाइ छै जे बिना आन्दोलनसँ कोइ हुनकर सबके मांग सुनैवला नहि छै। देखियौ सर, सबसँ पहिने की बात छै, अपनेके अपन जे सरकार छै ने ओ एना सिम्पली तरीकासँ बुझैवला बात नहि छै। मतलब कहलहुँ तऽ सबके आन्दोलने करऽ पड़ै छै और नेपाल सरकारके सुनबैके लागि आन्दोलने चाही, और दोसर भाषा नेपाल सरकार सुनिए नहि बुझिए नहि रहल छै कि। तऽ जब डॉक्टरके आन्दोलन करऽ पड़ै छै जे मतलब अपना आरके भगवान छै डॉक्टर, शिक्षक और अथी डॉक्टर, शिक्षक और मास्टर दुईटा एहन होइ छै डॉक्टर जे भगवानके रूपमे आबै छै, शिक्षको और डॉक्टरो, तकरा आन्दोलन करऽ पड़ै छै, भगवानके स्वयं आन्दोलन करऽ पड़ै छै। विचार करियौ जे अपनो आरके शिक्षाके तऽ छोड़ि दियौ, स्वास्थ्योके केहन व्यवस्था छै नेपालमे, यो ओकरा सुनबैके लागि आन्दोलने करऽ पड़ै छै। जब डॉक्टरके आन्दोलन करऽ पड़ै छै तऽ शिक्षकके नहि करऽ पड़तै? अवश्य करै पड़तै आन्दोलन। हम तऽ ई कहब जे आन्दोलनोसँ कहाँ सुनै छै, जब तक देशमे कोनो बड़का घटना नहि होइ छै ताबत तक तऽ सुनिए नहि रहल छै। अहाँ 75 सालके आन्दोलन देखियौ जी, नेपालमे शिक्षा पेशामे सबसँ ऐतिहासिक आन्दोलन भेलै। हमसब लोकके लिए लगैत हेतै जे बहुते बड़का काम करलकै, लेकिन हमरो एकटा शिक्षक, हमरा आरके अपने नहि नीक लागै छै। हम एकटा शिक्षक, लोकके ज्ञान दैवला आदमी, रोडमे जाकऽ हमरा प्रहरी लाठीसँ पीटै छै, कतऽ कोन कोन फोहर पानि आनि कऽ देह पर फेकै छै। अरे यार, ई कहै छियै शिक्षक, अहाँ जकरा अहाँ गुरु कहै छियै, अहाँ भगवानके दर्जा दै छियै, तकरा नेपाल सरकार एहन हेपाइ तरीकासँ हमरोके हेप रहल छै। देखै छियै अपने सब, एहिमे आवाज उठबैवला केओ नहि छै। ताहि खातिर कहलहुँ आब जे छै से आन्दोलनके माध्यमसँ ओसब सुनै छै, तऽ आन्दोलन करनाइ सबके जरूरी छै। कोनो पेशा एहन नहि बाँकी छै जकरा आन्दोलन नहि करऽ पड़ल छै। तऽ अपने सबके ई राहत वाला के समस्या सब सेहो समय समय में सुनैत रहै छी हमसब। जे सप्तरीये के बात करल जाय तऽ विभिन्न विद्यालय सबमे काज करैत रहै छै, एकटा गाममे ओकर रहै छै दोसर गाममे नियुक्ति, तऽ तकर बाद तलबो खायमे देखै छियै दिक्कत बुझाइत रहै छै। तऽ ई कतऽसँ एलै ई समस्या? ई मतलब एकर जे छै मिलान कतऽसँ करल जाइ छै? जिलासँ करल जाइ छै कि स्थानीय सरकारसँ, कतऽसँ करल जाइ छै? बहुते नीक क्वेश्चन अपने पुछलियै। हमरा तऽ अखन 2टा शिक्षक वर्तमान हमरा सप्तरी जिलामे औरो छै, लेकिन 2टा तऽ एकदमे बुझियौ ने जे नजीरे छै। एकटा अपनेके एकटा हनुमाननगर कंकालनी नगरपालिकामे कंचन कुमारी मंडल, अहाँके एकटा दोसर छै महदेवा गाउँपालिकामे अजित झा, जकर की करना छै 2072 साल तहिया शिक्षा कार्यालय रहे, समन्वय के नहीं भेल रहे, कार्यालय रहे ओहि खिनमे की करलकै व्यापक दरबंदी मिलान करलकै। और हम अपन जते भी नेता सब छै जे महासंघ तखन शिक्षा समिति ई सब की करलकै एकदम नैतिक पतन ढंगसँ एना कऽ कहियो जे नहि तऽ ई समस्या नहि अबती। हम आइ मजबूर छियै एकटा शिक्षकेके अबजस लगबै छी। ई नैतिक पतन ढंगसँ शिक्षामे की करलकै दरबंदी मिलान करलकै। जी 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 दरबंदीमे एहन मिलान करलकै जे जतऽ दरबंदी नहि कटना चाही कोनो आधारसँ, न STR के आधारसँ न, मतलब स्कूल 1 से लए कऽ 5 तक स्कूल चलै छै, विद्यार्थी संख्या बहुते छै, ओहिठाम दरबंदी कटने नहि चाही। ताहिठाम की करलकै अपन पावर अपन ई सब अपन फायदा खातिर दरबंदी की करलकै बेच लेलकै। कार्यरत शिक्षको छै फेर ओकर दरबंदी की करलकै दोसर ठाम पठा देलकै। ओहि खिनमे दरबंदी तऽ दोसर ठाम पठा देलकै। यदि ओ शिक्षक कहलकै सर हम तऽ यार महिला हमरो के गाड़ी घोड़ा नहीं चला लैया, हम सब एते दूर जाब केना, की करलकै ओकरा ठैक के की करलकै वही दरबंदी पे फेर काजमे तलब भत्ता खाने करी काजमे ओकरा तानि लेलकै। दरबंदी तऽ कटि कऽ चलि गेलै दोसर ठाम, लेकिन काज जे छै से काज ओकरा फेर वही विद्यालयमे तलब भत्ता ओहिठामसँ खाइ छै। देखियौ सर एकटा शिक्षक, ई शिक्षकके काज नहि छै कि ई काज ओकर दरबंदी कतऽ छै ओकर की छै काज, ओ शिक्षकके काज नहि। शिक्षकके काज छै सिर्फ स्कूलमे शिक्षा देनाइ, ओकर ओकर व्यवस्थापन करनाहार ओकर हेड सर, ओहोसँ ऊपरका लेवल ओकर अधिकृत, ओहोसँ ऊपरका लेवलके छै हाकिम, तकर बाद मेयर, बहुत दूर पड़ै छै मेयर हाकिम ई सब। शिक्षकके काज छै पेशा अपन जतऽ हमर सीट यऽ दरबंदी यऽ ओहिठाम जाकऽ हम क्लास करी, 10 to 4 हाजिरी करी और 30 दिन जहिया पुगै छै तऽ हमरा भाइ तलब दे, ओहो तलब 4 महीना पर दै छै, 4 महीनामे तलबके आस रहै छै। ओहो तलब खाइमे अखुनका कंडीशनमे हमर एकटा शिक्षक कंचन कुमारी मंडलके 9 महीनासँ तलब नहि खेने छै। विचार करू ओकरा हरेक कागज छै ओकरा पासमे, कतऽ ओकर दरबंदी रहै, कतऽसँ काजमे खटेलकै, नेपाल सरकार खटेल छै ने ओकरा, तऽ शिक्षा कार्यालय तखनका शिक्षा कार्यालय ओकरा प्रमाण देने छै ने, रोड महके शिक्षक तऽ ओ नहि छियै, ओकरा स्पष्ट ओहिमे लिखल छै तपाईँले तलब भत्ता त्यही विद्यालयबाट तलब भत्ता खाने गरी 4 वर्षसँ ओ तलब खाइ छै एवरी, ओकरा तलब किया रोकलकै? हमसब बारम्बार पहल करै छियै, हँ आइ करि दै छी काल्हि करि दै छी, कहै कहलियै अखन हालोमे ओकर समस्या समाधान होइके 50% चांस देना छै। मेयरो साहबसँ बात करने रहियै तऽ कहलकै ठीक छै हमरा सब जते हेतै हम करब, साथी सब काज करि रहल छै। देखियौ हमसब चाहै छियै जे नहि कुछो करि कऽ एगो शिक्षक छियै ओ काज करै छै, 10 to 4 खटल छै, हाजिरी छै, ओकर हरेक चीज छै, ओकरा तनाव नहि दए कऽ मानसिक तनाव नहि दए कऽ ओकर व्यवस्थापन एहि स्थानीय तहमे अखन जे अधिकार स्थानीय तह गेल छै ओ स्थानीय तह चाहतै तऽ 1 मिनटमे काज हेतै। और देखै छियै हम स्थानीय तहके कहिया तक चाहि रहल छै, कोनो राजनीतिक नहि करि कऽ ओकरा हम जते रिक्वेस्ट करबै आइ अहाँके कंकालनी FM 97.7 मेगाहर्ट्ज जे ओ कोनो भाषा जल्दी ओकर व्यवस्थापन करि दियौ, नहि तऽ नेपालमे अहाँ जानै छियै राहत शिक्षक 40,000 संख्यामे छै। एकरा चुनौती नहि, हमरोके मजबूरियो नहि बुझू। हमसब अखनियो कहै छी जे कोनो भी तरहसँ संघर्ष करे के लेल एकदम छी, संघर्ष करे लेल तैयार छी हम, एकर व्यवस्थापन भए जाउ से हम सबके एहि FM माध्यमसँ हुनको सबके एकटा रिक्वेस्ट प्रार्थना करै छी जे हमर शिक्षकके व्यवस्थापन कयल जाउ। किएक तऽ अध्यक्ष जी अपने बहुत नीक बात कहलियै, लेकिन एहिठाम तऽ देखल गेलै पावरके खेल, जकरा कहलियै 9-9 महीनासँ तलब नहि देने छै तऽ कते मुश्किल पड़ैत हेतै घर व्यवहार चलबैके लेल। एहिठाम देखल गेल छै पावरके खेल, जेना और विभागमे शिक्षामे देखलियै, शिक्षामे सब दिनासँ अपना सबके मतलब देखैके दृष्टि जे छै कनि अलग ढङ्गसँ रहै छै। और पेशामे जेना छोट कर्मचारी बनि कऽ प्रवेश करै छै और 5 साल में 10 साल में देखै छियै बड़का बड़का बिल्डिंग सब बना लै छै, गाड़ी घोड़ा चलै चलै छै, नहि तऽ बहुत आर्जन करि लै छै। लेकिन शिक्षण पेशा एकटा एहन चीज छै जे बच्चा सबके, विद्यार्थी सबके रास्ता देखबै छै, ज्ञान दै छै। तैयो समयमे तलब 3 महीना 4 महीना पर तलब आबै छै तऽ बड़ा मुश्किल बुझा रहल छै। जी अपने के हम पहिने कहने रहू जे शिक्षक दोसरो दर्जा, कर्मचारी के दोसरो दर्जा में पड़ै छै। ई राहत शिक्षक ने, शिक्षक होल शिक्षक जते शिक्षक नाम छियै 17 थरी के जे नेपाल में शिक्षक यऽ ओ नेपाल के दोसरो दर्जा में पड़ि रहल छै। और नेपाल सरकार स्वयं बुझै छै, अपने एकटा तलबी प्रतिवेदन होइ छै जे एक बेर में आर्थिक मसान कटला के बाद एके बेर में ओ सब पैसा चलि आबै छै, ओ दोसर बेर बजट भाषण नहि होइ छै। अपनो सब बुझैत हेबै ई बात। लेकिन ओ पैसा अछैत आयल छै, रहल पालिकामे रहल या ओकर कार्यालयमे रहल, सम्बन्धित जगह पर रहल, लेकिन शिक्षक के 4 महीना पैसा देतै किया? यदि दोसरो दर्जा के नहीं रहती तो ओकरो बुझना चाही ने शिक्षक आमदनी की। 10 to 4 पढ़ेला के बाद 10 से 4 रहतै स्कूल में, ताहिके बाद ओ की कर सकै छै कहू तऽ? जन्म जेतै, जन्म जाके काज कर सकतै 10 to 4 यदि अहाँ लग यऽ तऽ? और कोनो आमदनी ओकरा नहि छै। अहाँ ट्यूशनो जे कहबै से एतऽ पढ़ा लिअ से पढ़बैवला कंडीशन नहि छै, तते अजकता फैला देने छै। अहाँ दोसर विद्यालयमे काजो नहि करि सकै छी, बोर्डिंग जेना सरकारीमे काज करै छी, बोर्डिंगमे काज करबै अहाँके लोक हेब जायत, नहि करै, नेपाल सरकारके नियमो नहि छै। आ हमहूँ सब नहि चाहै छियै, हमसब चाहै छियै जे जते भी शिक्षक छी अपन ठाम रहि कऽ जतऽ हम ड्यूटी करै छियै ओहिठाम हमर 100% केना विद्यार्थी आबै। अपने देखना हेबै राहत शिक्षकके कारणसँ नेपालमे कते स्तर बढ़ल छै शिक्षक अथी विद्यार्थीमे। ई सबटा राहत शिक्षकके बहुत बड़का देन छै। हमसब नहि चाहै छियै जे जाहि पेशामे काज करै छी ओ पेशा छोड़ि कऽ दोसर ठाम जाकऽ लगानी करी। हमरोके एते बुझै छियै जे हमसब जाहिठाम काज करै छियै ओकरा 100% दी, ताकि नेपाल सरकारके हमसब लड़ाइ करि कऽ अपन मांग सम्बोधन करबी। अखन हमरोके ताहिमे लागल छै। आ ई बात बुझना छै सरकारके जे 4-4 महीनामे तलब दै छै, जकरा 10 to 4 खटबै छियै आ ओकर भी 1 महीना नहि 4-4 महीना तलब देबै, केना ओकर बाल बच्चा धांगतै, केना ओकर समस्या कटै छै? जकरा टेकके 30,000, अखन 30,000 भेल, 26,000 28,000 ओकर तलब छै और किछु नहि छै। ओहोमे राहत शिक्षकके न संचय कोष छै, न नागरिक लगानी छै, न मरि जेबै तऽ बीमो तक नहि छै। विचार करू, राहत वाला ई सुविधा सब किछु नहि छै। नेपाल सरकार अखन 63 सालसँ अखन तक 15 वर्ष हमसब काज करलियै। 15 वर्ष सोचियौ बीमोटा रहती, कते शिक्षक सब कोरोनामे चलि गेलै। हुनका सबके हम आइ श्रद्धांजलि अर्पण करै लए चाहै छी जे कोरोनामे गेल, लेकिन ओकरो आरके किछु नहि नेपाल सरकार करलकै। कते शिक्षक एहन छै जे 1 महीना 2 महीनामे आब अवकाश प्राप्त हेतै, 60 वर्ष पुगि जेतै, रीति हाथ घर फरकतै। कते दुःखके बात छै। नेपाल सरकार न शिक्षा एहन नियमावली आन सकै छै, न नेपालमे कोनो शिक्षक ककरो समस्या समाधान कर सकै छै। बहुत बहुत दुःख छै। और 4 महीना पर तलब की कहब, दोसर ठाम दोकानो जेबै ने तऽ कहतै शिक्षक छियै तऽ कहतै सर नु सामाने नहि छै, उधारी नहि दै छै, उधारी नहि दै छै। तीन समस्या सब शिक्षक जी एकदम 9 महीना। आब देखियौ ने एकटा शिक्षक 9 महीनासँ तलब नहि खेने छै, केना घर परिवार चलेतै? विचार करियौ। बहुत समस्या छै राहत शिक्षकके। शिक्षकके सबसँ पहिने शिक्षकके छै आ ताहिमे राहत शिक्षक ओहोसँ तेसर दर्जामे पड़ि रहल छी हमसब। बहुत नीक अपने जानकारी दै छियै अध्यक्ष जी। तऽ मित्र सब अहाँ सब सुनि रहल छी अखनी कार्यक्रम वॉइस ऑफ मिथिला सचेत मीडिया प्रणाली द्वारा संचालित कंकालिनी FM 97.7 mega hertz पर। और आजुक कार्यक्रम के हमर प्रमुख जे छै पाहुन कहियो, अतिथि कहियो, मध्य प्रदेश का कार्य समिति का जे अध्यक्ष छै गंगा प्रसाद यादव जी। तऽ कोनो मित्र यदि शिक्षण पेशा से संबंधित छै तऽ अपने सब यदि बातचीत करै लए चाहै छियै तऽ स्टूडियो के नंबर 031 580 178 में सेहो अपन जिज्ञासा राखि सकै छियै। मित्र सब गंगा प्रसाद यादव जी छै हमर सबके स्टूडियो में। तऽ बहुत स्थानीय से लए कऽ प्रदेश और केंद्र तक पूरा आंदोलन करै छै। समय समय में अपने सब देखैत हेबै जे अगुआ जे कोई बनै छै तऽ अगुआ के बहुत रंग के बात सुनऽ पड़ै छै, बहुत रंग के समस्या सेहो सुनऽ पड़ै छै आ अबजसे बेसी लगै छै। तऽ हम अहाँ सब गोटा छी अखनी मित्र सब सब दिना सब रंग के कार्यक्रम सुनऽ पड़ै छै। कहियो राजनीतिक कर्मी, के बात सुनबै छी तऽ कहियो कोनो ठाम के बारे में सुनबै छी। तऽ आइ शिक्षण पेशा के समस्या की छै उ सुना रहल छी हमसब। तऽ कोनो मित्र जे जुड़ि गेल छै शायद। हेलो हेलो, नमस्ते जी। नमस्ते, अपने के स्वागत करै छी। जी धन्यवाद। जी कतऽ से के बाजै छी अपने? हम तेतरीगाछी राजगृह अनिता मंडल। अनिता जी, आजुक हमर सबके पाहुन छै गंगा प्रसाद यादव जी। तऽ शिक्षण पेशा संबंधी किछु अपने के जिज्ञासा छै तऽ राखि सकैत जी। हमहूँ सुनली सर, हमरा बहुते दुख लागल जेना एकटा महिले के मिथिलांगिये के बारे में सुनली, कंचन कुमारी मंडल, जेना 9 महीना से तलब नहि खेने छथिन, नौकर दबंदी के कारण समस्या पड़ल छै। तऽ अखन प्रदेश अध्यक्ष बैठल छथिन गंगा यादव जी, तऽ हुनका से हमर प्रश्न जे अहाँ सब की कर रहल छी? 9 महीना बीत गेलै लेकिन अखन तक अहाँ सब सरायल छियै, इतना तऽ सरायल नहि होबक चाही। जी गंगा जी। जी धन्यवाद मैडम। नमस्ते जी सर, अपने के जी नमस्कार। हमरो तरफ से अनिता मंडल जी। जी हेतै जेना हम अखन सुनलहुँ कंचन यादव, कंचन मंडल के बारे में समस्या, लेकिन अहाँ प्रदेश अध्यक्ष बैठल छियै तऽ एहन समस्या तऽ नहि होबक चाही सर। अपने के आंदोलन होबक चाही, चाहे स्कूल में तालाबंदी होबक चाही, जेहन कष्ट करऽ पड़े अहाँ सबके। 2075 साल के जे अहाँ अखने कहलियै जे एते बड़का आंदोलन छल, तऽ ओहने आंदोलन में एकटा टीचर, एकटा महिला कते समस्या से स्कूल जाइ छथिन सर, नहि? ताहिके लेल हुनका सबके समस्या में ओते कष्ट नहि बात है। अहाँ अध्यक्ष छियै बैसल सबके 6 से जते अहाँ कहलियै 70 जिला में छै राहत टीचर, तऽ हुनका समस्या परदेशी के समस्या अहाँ देख रहल छियै तऽ अहाँके तऽ चुप लागि कऽ नहि बैसक चाही, हमर अनुरोध। जी धन्यवाद मैडम। और छै कोनो बात? जी जी, अहाँ सबके तऽ एकदम एनी हाउ आंदोलन में उतरक चाही सर। जेना हम महिला छियै, महिला के बारे में सुनने हमरा दुख लागल, ताहिसँ अहाँ सब लगे कोनो सर नहि छथिन, नहि महिले छै तऽ चल कनि सरा जाइ छै, लेकिन एहन नहि सर, एहन सराइक नहि चाही अहाँके, हमर विचारमे। जी जी मैडम धन्यवाद। अपने जे छै से एहि विषयमे हम स्वयं एहि केस हम हैंडल करि रहल छियै। 9 महीनामे ओहि सबके दरबंदी मिलानके कारणसँ ओ सब अपने 8 महीना तलब नहि खेने रहै मैडम। 8 महीना सब ओ सब स्वयं, और कोनो अहाँ पतो लगा लेब, हनुमान नगर कंकालीमे शिक्षक सब 8 महीना से तलब नहि खेल रहे, और 1 महीना पहिने ई सब एक मतलब 1-1.5 महीना पहिने तलब खेलकै, आ तहियासँ हम एहिमे केसमे फेर भिड़ले छी। शिक्षा समन्वय इकाइ, अहाँके मेयर, अहाँके किछु स्थानीय तह, जतऽ जतऽ हमरा करऽ पड़ल छै कंचन जीके हमसब साथ देने छियै, और हमरो सबके 100% विश्वास देने छै मेयर जी। एहि बीचमे जाकऽ मेयरो साहबसँ भेट कऽ एलियै, कहलकै जे एहि 2-4 दिनके भीतरमे हमर हाथसँ हमर कलमसँ जतऽ करऽ पड़तै गंगा जी हमसब करबै। पहिने तऽ हमरो के एहिना डायरेक्ट कहि देलकै जे कि अहाँ आन्दोलन करऽ आयल छियै? हम कहलियै नहि सर, अपनेसँ बात करऽ आयल छियै। तऽ बात करै छै एकदम ताहिके बाद दोसर मोड़ तऽ इहे छै आंदोलन में गेल। एकदम एकदम नेपाल राज्य शिक्षा दुनू प्रदेश से महिलो सब कते अथी भेल रहे, घायल भेल रहे से हमसब अपडेट रहबे कर फेसबुक में संगे न्यूज सब में। तऽ एहन तऽ अहाँ सब जेना लागि रहल छै सर सबके नहि किछु कष्ट भऽ रहल छै, जेना एकटा झाजी सर के सेहो सुनली, कंचन यादव मंडल जी के सेहो सुनली, तऽ एनी हाउ सर हमर अनुरोध अहाँ सबसँ जे कोनो महिला के एते नहि पीड़ा में एते कष्ट में नहि राखल जाय, कैलाकि अहाँ स्वयं प्रदेश अध्यक्ष छी, अपने 8टा जिला के देखै छियै, ताहिसँ अहाँ सब विनम्र अनुरोध हमर जे एनी हाउ अहाँ सब आंदोलन में उतरी। जी हमरा सबके टाइम सीमित टाइम देना छै, हमरा सबके टाइम देना छै, हमसब वेट कर रहल छियै, और हमसब मतलब एकटा कहै छै ने पक्का काम करे खातिर हमसब रुकल छियै। ओकर व्यवस्थापन तलबेटा खेनाइ नहि छै समस्या मैडम, ओकर जे छै से पदस्थापना सहित के हमसब करेबै से हमरो के प्रतिबद्धता करना छै। और यदि हमरो के टाइम हमर टाइम अनुसार नहि भेलै तऽ अहाँके केना लगैए? नेपाल राज्य शिक्षक अखन तक जे भी उपलब्धि करना छै ओ आन्दोलनसँ करना छै, एते आसानीसँ हमसब नहि छोड़ि देबै ककरो भी। हमरो के नारे छै कोनो भी शिक्षक विस्थापित न होने गरी थाई व्यवस्थापन हमसब जो मांग राखने छियै, और हमरे जिला हमरे घरमे एकटा शिक्षक विस्थापित भऽ जेतै ओहि खातिर तऽ जे जे करऽ पड़तै हमसब करबै, लेकिन हमसब टाइम टाइम रुकना छियै। बनल छी तऽ अपना ही जाकऽ बनि नहि गेल छी प्रदेश अध्यक्ष, अहाँके सम्पूर्ण टीचर बनायल गेलै, ताहिके लेल तऽ टीचर के लागि तऽ अहूँके मर मिटऽ पड़तै। जेना होय आंदोलन कऽ के होय चाहे जेना के होय समझदारी में होय, लेकिन एनी हाउ करी जे हमसब अखन कंकाली एफएम 97.7 मेगाहर्ट्ज से सुनि रहल छी तऽ एकदम जल्दी सुना पाइ कंचन मंडल के बारे में। जी हेत हेत एकदम धन्यवाद धन्यवाद जी जी हेत हस् धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। तऽ अध्यक्ष जी जेना एहिठामके समस्या एलै तऽ अपनेके एकटा चीज पूछब जे अखन हम अहाँ सब गोटा छी एहिठाम हनुमान नगर कंकालिनी नगरपालिका क्षेत्रमे छी, तऽ एहि पालिकामे कतेक जेना पड़ै छै राहत शिक्षक के संख्या कतेक हेतै पालिका में? 45-50 के हाराहारी छै। ए 45 से 50 50 के हाराहारी में राहत शिक्षक। त एकटा स्कूल में केटा तक रहै छै राहत शिक्षक? ई अथी नहि छै सर। देखियौ अखन जे छै नेपालमे कहियौ ने, नेपालमे बिना राहतके तऽ स्कूले नहि छै, राहत शिक्षक नहि छै जाहिठाम। हँ, तऽ जते भी स्कूल छै लगभग मैक्सिमम कोनो निश्चित नहि छै कि दुइएटा होबाक चाही, बाल विकास नहि दुइटा एकटा होना चाही। राहत शिक्षक मैक्सिमम जते बड़का स्कूल, जते बेसी विद्यार्थी, जते बेसी दरबन्दी, ओहि अनुसार राहतके बेसी दरबन्दी छै। एकटा शिक्षकमे गनि कऽ ओहि सबके दरबन्दी वितरण। जी, एहिठाम एकटा इहो चीज देखली नेपालमे जे जे संस्था हरेक संस्थामे होइ छै, चाहे खाने पानी वाला है चाहे विद्युत वाला है, सबमे देखै छियै आन्दोलन होइत रहै छै। आन्दोलन भेलाके बादमे थाइ करि दै छै, लेकिन शिक्षण पेशा राहत वाला मात्रे देख रहल छै जे एतेक अपने सब संघर्ष करै छियै तैयो नहि किछु नहि भऽ रहल छै। जी हँ, एहिमे की छै सर, नेपाल राहत शिक्षकके हमसब देखियौ एग्जाम दए कऽ शिक्षा नियमावली शिक्षा ऐनके टेक कऽ हमसब नियुक्ति लेने छियै। जी, हमरो कहै छै शिक्षा कार्यालय समर्थन देना छै। जी, मतलब शिक्षक सेवा आयोगमे जते भी प्रक्रिया होना चाही ओ एकोटा प्रक्रिया बाँकी नहि छै। और सब कुछ दए कऽ कहू ने कते विडम्बना छै जे एक बेर परीक्षा दए कऽ हमसब एतऽ तक आयल छियै, आब फेरो हमसब आयोग दए कऽ एतऽ मतलब खाइ होइ। हमरे पढ़ेला विद्यार्थी कहू, हमर नियुक्ति 63 सालमे भेल छै, मानू 63 सालमे जे बच्चा एक क्लासमे पढ़ैत रहै अखन ओ बच्चा की करैत हेतै? या 63 सालमे जे बच्चा 5 10 मे पढ़ैत रहै, जकरा हम पढ़ेलियै 10 क्लास, आइ ओ बच्चा की करैत हेतै? ओकरा सङ्गे हम कॉम्पिटिशन करबै? आब कहू, ओतहि खिनमे हमर उमेर 30 वर्ष रहै, अखन हमर कते भऽ गेलै? 55 वर्ष, ककरो 50 वर्ष, ककरो 45 वर्ष। और हमरे पढ़ेला बच्चा से हम कॉम्पिटिशन करी, नेपाल सरकार के नीति से छै। जबकि हम स्वयं एक बेर एग्जाम दए कऽ हरेक रूल फ्लो करि कऽ हमसब नियुक्ति ला कऽ हमसब स्कूलमे आयल छी। ओहि खिनमे आयल छी जहिया नेपाल सरकारके शिक्षक नहि भेटै, माओवादीके टाइम रहै, द्वन्द्वकाल रहै, केओ नहि भेटै शिक्षकमे, जाइत लोकके मुड़ी गर्दन काटे, ताहि खिनमे हमसब जाकऽ नेपाल सरकारके शिक्षा सुधार कर लिए। और आइ आइ जब देश सामान्य अवस्थामे एलै तऽ राहत शिक्षकके बाईपास करि कऽ 20 और 80 सुनना रहियै, जाहिके चलते 75 सालमे एते बड़का आन्दोलन भेल रहै। और हमसब एतबे नेपाल सरकारसँ रिक्वेस्ट करै छियै जे हमसब नेपालमे जते एहन कानून होना चाही सबके टेक कऽ हमसब अखन तक सफल जते बच्चा सब निकलल छै नेपालमे विद्यार्थी सब, ओ राहत शिक्षक ओहिमे बहुत बड़का भूमिका छै। हमरो के एग्जाम ओ छियै, हमसब सफल भेल छै। नेपाल सरकार महाती देखियौ, नेपाल सरकारके अथी निकालू जे औसत प्रति जे राहत शिक्षकके देन कते छै नेपालमे, और ओ हमर सफलता छै। आब हमसब फेर नहि चाहै छियै बारम्बार 55 वर्षके उमेरमे हम जाके एग्जाम देबै, थाहि भए कऽ हम कते वर्ष कार्य कर सकबै? ताहि खातिर हमसब ई चाहै छियै जे हमरो केना व्यवस्थापन करू, एकोटा शिक्षक विस्थापित न होने करी, स्थायी व्यवस्थापन होना चाही। और कोनो शर्त नहीं नेपाल सरकार का हमरो प्रति रखना चाहिए, कियाकि हमरो के उदाहरण, हमरो के उपज विद्यार्थी देखियो जाए हमरे संग मास्टर्स करके हमरा संग आयोग देलकै यार, हमरे विद्यार्थी हमरे पढ़ेला आदमी वो मास्टर्स करके हमरा संग आयोग दै छै। हम कहू विद्यार्थी संग तुलना हमरा करै छियै, हम गुरु और विद्यार्थी में कतेक अथी रहि गेलै, तब मुनासिब नहि भेलै। जी, हम नीतिये गड़बड़ छै नेपालमे। देखबै तऽ नीतिये जे कोइ हारि जाइ छै चुनावमे ओहो प्रधानमंत्री एहि देशमे बनै छै, जे कोइ राजनीतिक से सम्बन्धित नहि रहै छै ओहो प्रधानमंत्री बनि जाइ छै। एहिठाम देखल गेलै बार बार, तऽ एहिठाम नीतिये गड़बड़ बुझा रहल छै। आ अपने सबके ई जेना शिक्षण पेशामे बहुत विभाग कहली अपने, जेना ई जे छै अपने के जे उमेर वाला बात जे कहै छै, तऽ उमेर वाला बात, उमेर हक वाला बात छै, ई कथी छी अपने के? राहत वाला में कतेक लागू होइ छै, कते तक? देखियौ, हमसब पहिने ई सोच बुझने रहियै, देखियौ राहत शिक्षकके बारम्बार नेपाल सरकार अवहेलना करैत आयल छै। देखियौ 2075 सालमे जे एकटा थाईवला जे दरबन्दी खुलल रहै, विज्ञापन भेल रहै, तऽ ओ अहाँके 8 संशोधनमे की भेल रहै जे ओ अस्थायीके नियमावली छलै, अस्थायीके नियमावली लागल रहै, एकपल्टको लागि उमेरको हद लाग्ने छैन। तब ओहिठाम की लिख देना छै, राहतो राहतको त आब कोनो बात नहि रहै तखिनमे। ओ तऽ यदि राहत यदि अस्थायी रहतियै तऽ 75 सालमे तऽ हमरो न हमरो 50-25 मे दए कऽ हमसब एग्जाम दए कऽ थाह भए गेल रहतियै, या तऽ कतहु जाकऽ बिख खा कऽ मरि गेल रहतियै, जेना बहुते भेल छै अस्थायी शिक्षकके हाल भेल छै जे एखनो हटिया पर तरकारी बेचै छै, साग बेचै छै शिक्षक सब। ओकरा एहन नेपाल सरकार लेवल लगा देलकै जे अहाँ सब असक्षम छियै कहि कऽ लगा देने छै, और उ सब कते आत्महत्या कर लेलकै। एते दिना पढ़ेलकै तऽ सक्षम रहे, बाद में थाय वाला बात गेलै तऽ असक्षम भए गेलै। ओ हटिया पर तरकारी बेचै छै, कते बिख खा कऽ मरि गेलै, कते के बाल बच्चा के ब्याह शादी नहि कर सकलकै। एहन उमेर देखियौ, हमसब एहन उमेर में छियै अखन जे बेटी के ब्याह करनाइ छै, माय बाप के श्राद्ध करनाइ छै, मतलब कोनो चीज घर द्वार बनेबै तेहन कंडीशन हमरो तेहन उमेर में आबि कऽ आब नेपाल सरकार एते दिन पहिने देखियौ, यदि वास्तवमे नेपाल सरकार यदि राहत शिक्षक के कि अस्थायी जतेक प्रकृति के शिक्षक कोई भी छै ओकरा व्यवस्थापन करै लए चाहै छलै तऽ प्रत्येक साल आयोग खुलबाक चाही। जी जी जी, प्रत्येक साल चांस देबाक चाही। ओ चांस नहि दए कऽ आयोग नहि खोलि कऽ आब कहू ने 52 साल के बाद एके बेर 62 साल, ताहिके बाद एके बेर 70 साल, ताहिके बाद 73 साल, 75 साल, आब 78 साल। विचार करियौ, एक दिन उमेर यदि आयोग के 45 वर्ष कटैमे अहाँके एक दिन बाँकी रहैए, एक दिन बीत गेल, या आइ अहाँके 40 वर्ष उमेर पुगि गेल रहैए, 4 अहाँके 8-12 बजे, तऽ अहाँ आयोग नहि भरि सकै छियै। उमेरके एते वैल्यूएशन छै, एते नेपालमे छै, तऽ कहू तऽ 2 बरस 75, 76, 77, 78 3 वर्ष आयोग नहि खुललै तऽ एकोटा विद्यार्थी आन्दोलन करलकै नेपाल सरकारसँग? के आन्दोलन करलकै, के कतऽ बजलै जे नहि वास्तवमे प्रत्येक साल शिक्षक खुलबाक चाही? आइ हमरे भाय बहिन, हमरे धियापुता, हम जकरा पढ़ेने छी से मास्टर्स आबि करि कऽ बैठल छी। आब विचार करू, बिना लाइसेंसके अहाँ अपने छै से आयोग नहि भरि सकै छी। कए बरस भेल आयोग नहि खुल अथी नहि खुललै लाइसेंस, अध्यापन अनुमति पत्र कए बरस नहि से नहि खुलल छै? कहू तऽ ई बात के बाजि देतै? ओहि विद्यार्थी खातिर के बहस करि देतै नेपाल सरकारके? विद्यार्थी किया चुप छै? आइ राहत शिक्षक कथाइ करतै, बाल विकास कथाइ करतै तऽ विद्यार्थी आन्दोलन हेतै। हम तऽ ई कहबै जे हमर अहाँके हमही सब शिक्षा देलहा, हमरे विद्यार्थी अहाँ गुरुके ई लोक की कहै छै गुरुके दक्षिणामे औला दै छलै, अपने सब ठेंगा देखबैवला बात तऽ नहि करि रहल छी। अहाँके करैके है तऽ नेपाल सरकार सङ्ग लड़ू, हमसब ओहिमे साथ दै छी। या प्रत्येक साल अहाँ आयोग खोलू, देखियौ निजामतीके प्रत्येक साल खुलि रहल छै, कहाँ छै निजामतीमे एहन आन्दोलन? 40,000 लोग रोड पर किया सुततै? 36,000 बाल विकास किया रोड पर सुततै? 6,000 उच्च मावि शिक्षक किया रोड पर सुततै? कहू तऽ रोड पर सुतबैवला के? नेपाल सरकार न। स्वयं हमरो के ई छलै जे 75 सालमे जाकऽ रोड पर सुती, शिक्षामे एते व्यापक एते हो हल्ला हो, दुनिया जानो, हमरो के चिन्है, हमसब नेता बनै खातिर थोड़े रोड पर सुतै छियै। हमरो तऽ अपन बाल बच्चा, अपन भविष्य खातिर केना हमरो के एकटा व्यवस्थापन हेतै, नेपाल सरकार हमरो के एके नम्बर दर्जामे केना राखतै, 2 नम्बरी दर्जा नहि दैए, ताहि खातिर ने आन्दोलन करलियै। तऽ अखन तक की सुनलकै? किछु नहि सुनलकै, केओ नहि सुनै छै राहत शिक्षक के बात, और झन कोई नहि सुनै छै। ई सब चाहै छै। एहिमे देखै छियै बेर बेर जे शिक्षा मंत्री बनै छै तऽ कहै छै बहुत जल्दी समाधान भऽ जेतै, जल्दी चाँड़े चाँड़े कहिते कहिते लेट भए रहल छै। तऽ अपने कहि देलियै उमेर वाला बात, तऽ एहि उमेरमे आबि कऽ जे कहतै पुनः एग्जाम दियौ, एते दिन पढ़ेलकै, एकर मतलब फोकटेमे रहै, फोकटेमे चलि गेलै। देखियौ अखनियो छै से 51 बुंदे समझौता भेल छै नेपाल सरकार शिक्षक महासंघके बीचमे, लेकिन हमरा लगैए इहो इहो ई समझौता मात्रे भेल छै, एकरो पारित करै खातिर हमरा लगैए आन्दोलने करऽ पड़तै। दुर्भाग्य छै नेपालमे, दुर्भाग्य छै शिक्षक के। 51 बुंदे समझौता भेल यऽ तऽ ओहिमे मेन मेन कथी कथी यऽ शिक्षक सबके लेल, खास करि कऽ राहत शिक्षक सब? राहत शिक्षक के लागि छै जे अपने के थाई व्यवस्थापन छै, आन्तरिक अभिलेख खुला कहि कऽ पुरै दरबन्दी के थाईमा लाने, दरबन्दी थाई लाने र त्यसमा थाई दरबन्दीमा लगी आन्तरिक अभिलेख खुल्ला प्रतिस्पर्धा थाई गर्ने। तऽ हमरो के देखियौ अखन की छै, हमसब तऽ पहिने एहि खातिर अखन मौनी छियै जे कमसँ कम नेपाल राज्य शिक्षक के ऐन कानून तऽ बनो। ठीके छै, साथी सबके बहुते गुनासो छै सर, एहन अथी थाई व्यवस्थापनमे चलि जेबै तऽ सबके तऽ खुले दए देत, तब की आन्तरिक कनिए दए देतै की? यदि नेपाल सरकारके दैके रहतियै, एना करैके रहितियै तऽ 80-20 करना रहितियै, 75 सालमे बड़का आन्दोलन करिके तऽ रोका लेलियै ने। हमरो के ई चाहै छै जे नेपाल सरकार हमरो के पहिने दरबन्दीमे आनो, और ताहिके बाद दरबन्दीमे अनलाके बाद 2047-48 सालमे अपनेके थाह हैत जे सबसँ सफल शिक्षाके यदि कहियो भी नीक कार्यनीति बनल छै और अथी मस्यौदा ककरो भी नीक लागल छै, देशमे एकोटा घटना नहि भेल छै, तऽ 2047-48 साल छियै। जे ओहिमे 1 वर्ष काम करलहा जते भी अस्थायी कर्मचारी रहे ओकरा सबके थाई बना देलकै, सब शिक्षक थाई भए गेलै। और वएह अखन तक के हेड सर सब मैक्सिमम वएह छै। आ देखियौ कते नीकसँ चलेलकै स्कूल सब, एकदम सफल भेलै। अहाँ 2000 एहिके बाद 75 सालके बाद जे अहाँके अस्थायी सबके जे देख करलकै, अस्थायी सबके जे नीति आनलकै नेपाल सरकार, ओहिमे देखियौ जे कते घटना भेलै, कते आदमी तऽ आत्महत्या करलकै, कतेक बेटी बियाह श्राद्ध करै लए नहि पाबलकै। अखनो रोड पर तरकारी, हम पहिने कहलहुँ, तरकारी बेचै छै। और ओकरा लेवल की लागि गेलै सबसँ बड़का, जे अपने असक्षम के अथी लेवल लागि गेलै। जब तक पढ़बैत रहै 1 नंबर टीचर, पढ़बैमे एको घंटी नहि छोड़ू, अहाँ डरोसँ ओहनो पढ़बै छै, अस्थायी करार राहत छै, डरेसँ 24 10 to 4 स्कूलमे बैठेवला शिक्षक, और ओ असक्षम भेलै। सबसँ बड़का दुर्भाग्य ओतऽ छै। और हम नहीं चाहै छियै जे राहतो शिक्षकके एहन लेवल लगा। और नेपाल सरकार चाहते यदि सबके, हम अखनो कानूनमे अहाँके व्यवस्था छै जे कोनो भी आदमी भूखल नहि मरी, सरकारके नीति छै। कहू अखन जे हमसबके एहि अवस्थामे 40-50 वर्ष उमेर बीत रहल छै, एहि अवस्थामे यदि हमरो नौकरी जेतै तऽ हमरो के कतऽसँ के कोन सरकार खेतै, कतऽसँ एतै हमरो आमदनी, कोन उपाय छै? काज करै छी एते बढ़िआँसँ, सबसँ अहाँके कहलहुँ तऽ स्तर मापन करैमे 1 नंबर राहत शिक्षक। और नेपाल सरकारके आँखिके नजरिमे जब ताकऽ लगै छै तऽ एके आँखि क्या ताकै छी, इहो देखू ने, हमरो के लगानी देखू ने, हमरो के मूल्यांकन देखू ने, हमरे पढ़ेला बच्चा देखियौ ने की कर रहल छै। और ओहि तहत हमरो के नेपाल राहत शिक्षक, बाल विकास विद्यालय कर्मचारी जे भी छै, ओकरो के एहन अस्थायी प्रकृतिके जते भी आदमी छै ओकरो के स्वतः थाई करबाक चाही, ओहिमे कोनो शंका नहि कर कोइ। और ओहिमे थाई कर दो जे ताकि कहियो भी देशमे फेर घटना नहि है, संविधानोके जे एकटा मूल मर्म छै ओ रहि जाय। तऽ हमर विचारमे, हमर बुझाइ अनुसार अध्यक्ष जी, अपने के बात एते सुनला के बादमे ई बुझेलै जे 51 बूंदे अपने सब जहिया सरकार से समझौता कर लिए तऽ सरकार ल तऽ लगभग गोदाम के गोदाम छै समझौता। विभिन्न व्यक्ति सब, विभिन्न समुदाय के जखनी आंदोलन सब होइ छै, सामुदायिक जातीय वाला आंदोलन, कोनो किसिम के आंदोलन होइ छै तऽ सरकार लग गेल ओहिठाम समझौता करै लए, तऽ समझौता करि करि कऽ तऽ गोदाम के गोदाम कागज राखल छै, तऽ वही गोदाम मध्ये अपनो सबके ई 51 बूंदे वाला हेतै, राखल हेतै। तऽ ओकरा लागू करैके लेल जे छै पुनः अपने सबके आंदोलन नहि करऽ पड़तै, दोसर गुंजाइश नहि देखैवला बुझा रहल छै अपने के बातसँ। जी, हम पहिनो कहलहुँ जे अखन तक शिक्षामे कुछो बिना आंदोलन के भेले नहि छै, तऽ ई 51 बूंदे केना भए जेतै? हमरा लागै छै इहो 51 बूंदे ई जबकि महासंघो के मुद्दा छियै। ओन एकेटा अहाँ कहबै राहत शिक्षक, बाल विकास विद्यालय कर्मचारी के नहि छियै। अध्यक्ष जी, एकटा अपने से जे कि राजनीति करे वाला व्यक्ति सब छै एकटा अपने मतलब तराई मधेश के, मिथिला के, तऽ इहो सब हरदम रहै छै सरकारमे, किछु गोटा रहै छै विभिन्न पार्टी से रहबे करै छै, तैयो अपन सबके जे मांग जे रहै छै, जनताके कहना रहै छै आंदोलनके समय ई करबो ओ करबै, तऽ ओहो सब पूरा नहि होइ छै। तहिना अपनो सबके ई 51 बूंदे जे लागू करैके लेल पुनः करै पड़तै, दोसर गुंजाइश नहि छै। से हमरो आरके आस, हमसब पूरा ठानि लेने छियै जे पहिने देख रहल छियै महासंघ हमर कते करि रहल छै नहि, कियाकि हमरो अखन एहन कोनो भी नियम कानून तऽ चाही। राहत शिक्षक न अहाँ कहबै, देखियौ केहन विडम्बना छै, नेपाल राहत शिक्षक शिक्षकै होइन, स्कूलमे कहै छै शिक्षक होइन, किनभने यो उसको एहन कानून छैन। दोसर तरफ की कहै छै, नेपाल राहत शिक्षक दरबन्दीमा छ, दरबन्दीमा गन्ती भए गेल छियै। आब देखियौ कंचनी कुमारी मण्डलके डायरेक्ट कतऽसँ कतऽ कतऽसँ यार यदि शिक्षके नहि छै। अखन दरबन्दी मिलानमे बहुते पालिका सब की करना छै, राहतोके चला देने छै। यदि हम हमर कोनो एहन नहि छै, न कानून छै, न कुछो छै, न हमसब दरबन्दीमे नहि छी अहाँके, तऽ हमरा अहाँके बिना मतलब क्या चलेबै? ठीक छै, चलो हमरो शिक्षक छी, हमरा अहाँके अधिकार भीतरमे पड़ैवला लोक छी, चलेबै। कमसँ कम एहन कानून दावत दियौ यार, 51 बूंदे समझौता पहिने करा दिअ न, करौ ने, शिक्षक बना दिअ न, तऽ जतऽ मन ततऽ सारैत रहब। ताहि खिनमे अहाँ नहि करबै, ताहि खिनमे सहयोग नहि करबै, लेकिन दुख दै लए, नियति बस दुख दै लए जतऽ मन हैत ततऽ अहाँ सारि देबै, ताहिठाम कानून अहाँके नहि लागत, नहि लगबै छी अहाँसब। ताहि खातिर बहुत विडम्बना छै, बहुत दुख छै। हमरा लागैए 51 बुन्दियो समझौता करै लए हमरा जे फेरो न राहत शिक्षकके फेरो आन्दोलन करऽ पड़तै कि, तेहन हमरा महसूस भऽ रहल यऽ। तऽ ई अपने सबके जे राहत शिक्षक छै, तऽ राहत शिक्षकके समस्या जेना प्रदेश सरकार गठन भेलाके बादमे अपना अहाँ सबके किछु मतलब सहयोग मिललै कि नहि मिललै ओहिमे? देखियौ, चाहे 51 बुंदे है, चाहे मतलब एहिठामसँ सुविधा वाला बात है नेपाल सरकारसँ, तऽ प्रदेश जे छै प्रदेश सरकार गठन भेलासँ, स्थानीय सरकार गठन भेलासँ किछु अपने सबके भेटलै कि नहि भेटलै? दुनिया अखन नेपालमे ने दुईटा मात्रे सरकार छै, एनाक बुझू, एकटा केन्द्र सरकार, एकटा स्थानीय सरकार। ई बिचला सरकार जनकपुरमे जे भी यऽ, जते जनकपुरिया सरकार सब जनकपुरमे छै, प्रदेश सरकार ई कतौ कोनो काज के नहि छै। और एहिसँ शिक्षामे हमरा नहि लागैए जे कोनो प्रदेशके देखने हेबै अहाँ सब, तऽ एहिठाम बैठल रहै छी, हर वक्त न्यूज पढ़ैत रहै छै जे प्रदेश सरकारसँ किछो करलकै। प्रदेश सरकार की करलकै, खाली कतऽ मन्दिर बनेतै, कतऽ स्कूल, खाली भवन बना देतै, ओहिठाम व्यवस्थापन करै लए ओकरा पुछियौ तऽ ओकरा कोनो ओकर नियम कानून ओकरा हाथमे किछु नहि छै। ओहि सबके बजट दऽ देने छै, जतऽ मन भेलै ततऽ बजट लगेलकै, जतऽ स्कूल बनबै तऽ मन्दिर ओहिठाम बना देलकै, पोखरि खुना देलकै। शिक्षाके पैसाके ओहिना एहि मन्दिर मठ ओ घर बनबैमे बर्बाद करना छै। शिक्षा सम्बन्धी कोनो एहन कानून प्रदेशके नहि छै, और चाहतियै ई सब नीति कार्यक्रम नीति लगा सकै छलै, कानून करवा सकै छलै, करतियै, शिक्षाके स्तर बढ़बै खातिर ओहिठाम काज करतियै, लेकिन कुछो नहि करलकै कोनो प्रदेश। अहाँ प्रदेशमे कोनो कतहु प्रदेशमे नहि सुनने हेबै जे प्रदेशसँ कोनो कार्यक्रम भेलै। खाली की करलकै तऽ स्कूल सब खोलि देलकै, विश्वविद्यालय खोलि देलकै। आब कहिया ओ खुलत, कहिया हैत नहि हैत, नामके अहाँके समझौता भेल यऽ याद, आब कोन बरस हैत, युग हैत, ई रहत कि नहि रहत ओ वएह जानौ। लेकिन दुईटा मात्रे सरकार छै, केन्द्रीय सरकार, स्थानीय सरकार। स्थानीय चाहतियै तऽ नीक हेतियै। आब जते ओ सबके अपन तरीकासँ बल बुद्धि लगेना छै, कतहु कतहु नीको करि रहल छै। जी, कहलहुँ तऽ जेना दरबन्दी मिलानमे कतऽ जतऽ बुझलकै तऽ एकदम ठैक, जे एहन कानून बुझलकै, समस्या बुझलकै, ओ कोनो पीड़ा नहि देलकै। नहि तऽ नीतिवश ओकरो कहै छै से परेशान करै खातिर, महिला सबके टेंशन दै खातिर, राहत शिक्षकके ओनो एकटा राहत शिक्षक छी, एहन कानून नहि यऽ तैयो अहाँके सर्वा करि कऽ बलोसँ मानसिक यातना दै खातिर ई सब की करलकै, जहतर पहतर दरबन्दी मिलान करि देलकै। आओर एहिमे प्रदेश कतहु भी कोनो हाथ नहि छै, ओहि सबके कोनो काज नहि छै हमर विचारमे। तऽ अपने सबके ई 51 बुंदे समझौता केन्द्रसँ करने रहियै, केन्द्र सरकारसँ, संघीय सरकार जकरा कहल जाइ छै, तऽ ओतहिसँ अपने सबके पुनः करऽ पड़त? जी, ई 51 बुंदे अहाँके केन्द्रीय सरकार शिक्षक महासंघ थ्रू भेल छै। ई केन्द्रीय से हेतै, प्रदेशके एहिमे कोनो बात नहि छै। आओर प्रदेशमे हमरो कोनो मांग मुद्दा किछु नहि छै। हमसब पहिने चाहैत रहियै जे यदि हमरो केन्द्र नहियो किछो करतै तऽ प्रदेश अपन प्रदेश भेलै, अपन गाम ठाम अपन घर भेलै, प्रदेशमे हमसब करबै। लेकिन आबैत आबैत एतऽ तक बुझलियै जे प्रदेशमे एते छै जे घर मन्दिर कतऽ बनेबै, की करबै, एहि भाई किछो कानून नहि छै, ओहिठाम कोनो काजे नहि छै, हमरो कोनो सरोकार नहि छै प्रदेशसँ। चलू, बहुत बहुत धन्यवाद अपने का, एते नीक जानकारी देलिए। और जे मित्र सब हेतै हमर सबका ई शिक्षण पेशा से संबंधित संपूर्ण जानकारी भेटल हेतै अपने से। तो मित्र सब आजुक हमर सबका पाहुन स्टूडियो में अछि मध्य प्रदेश कार्य समिति का अध्यक्ष गंगा प्रसाद यादव जी। तो शिक्षण पेशा संबंधी खास करके राहत शिक्षक सबके जे देखल जाइ छै समस्या सब, ओहि संबंधी बातचीत करलू। तऽ अध्यक्ष जी अपने आबि कऽ हमर सबके स्टूडियो में कंगालनी FM 97.7 megahertz पर अपने एते नीक बात रखलिए, तऽ अपने के हृदय दिल से धन्यवाद दै छियै। अंतिम में अपने दुई शब्द जे सुनै वाला हमर सबके श्रोता छै और अपने सबके एकटा लीडर छियै, अगुआ छियै शिक्षक सबके, तऽ हुनका सबके लेल अंत में दुई शब्द राखि देल। जी धन्यवाद सर। हमर जते भी आय प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जते भी साथी सुनना हेबै और ककरो जिज्ञासा हेतै तऽ हमर नंबर फोन नंबर है छेबे करै साथी सब लए, ओहो सब पूछि सकै छियै। हमर फेसबुक गंगा यादव के नामसँ छै, ओहो सब जानि सकै छियै। जते भी राहत शिक्षक या अस्थायी करार के साथी सब सुनि रहल छियै, हम प्रदेश अध्यक्ष गंगा यादव के तरफसँ हम ई कहै लए चाहब जे नेपाल सरकार संग एकेटा चीज के हमरो के मांग छै, कोनो भी शिक्षक विस्थापित नहि भए कऽ थाई व्यवस्थापन केना हेतै। हमसब आब ताहि मुद्दा पर लड़ै छियै, ताहि मुद्दा पर बात करै छियै। हमरो आरके ई नहि छै जे अहाँ सब हमरो के दरबंदी में ला जेबै, हमरो के काल्हि खुमा एना हेतै ओना हेतै, कोनो शंका कोनो बात नहि सोचैके छै। और जब तक हमरो के थाई राहत शिक्षक के थाई व्यवस्थापन नहि हेतै तब तक हमसब जे छै से एना चुप शान्त भए कऽ बैठबै नहि, आंदोलन के तैयारी में रहबै। आंदोलन तऽ हमसब ओनो अखन 8 टा जिलामे, सप्तरीय जिलामे जे 18 टा स्थानीय तह छै, तऽ स्थानीय